ककरा करी अबै छ? सर हमरा मार के भाग गेल ग। ए दू अक्षर पढ़ि ली ता त कथी बाप माय के घाटा लागि। हे मार दे ए सार के हम छोड़बे नहीं आ सार तोरा बीचे बीचे। ए ओहन ओहन केस पूरा डायरी में भरल है। हे तोरा डायरी में भरल तोरा भरल सार या न कनी या न सार या सुन न। सार। ए के बजै छै से ध्यान दै छ? हे के बजै छ? हे हम सार के वकील छियै, वकील। ए कोन वकील? वकील तो जाओ ना झारिया कोर्ट में। सार या न सार। रे बौआ रे सुन, जख तोरा मरल को कि न? हाँ। तू एकटा मुद्दा मात्र अदालत में दऽ दही। ए? आ हम ओकरा ने 7 से 5 के दफा लगा के ने ओकरा अंदर करबेलियै तऽ फेर हमर नाम ने लडुआ वकील। ए तू चुपचाप रह, सार के मार के बदला हम मारबै। तू ए एकटा आबै ने सार के फाड़ देबै आइ बत्तीस ए, जी का। फाड़ला से तू ओकरा फाड़बह तऽ ओकर एकटा मुद्दा बनतै, ओ फेर तोरा चिरतै तऽ ओकर एकटा मुद्दा बनतै। तो चल हमरा संगे मुद्दा दायर कर। ए जाओ ये मुद्दा सार के पहलवानी हम फरिएबै। दिमाग अगर से में कोनो कम पावर मुँह सार कान हमरा। फुटतै अपने हमरा लग मुद्दा सार होतै। आइ हमरा लग। ए भगवान कतऽ चलि गेली छौड़ा, भेटतै तऽ पाती पाती दागबै। मोबाइले लऽ के भागि गेल, बाप फोन करैत होतै। अहाँ बिना मोन नहि लगैया, ओ गीत नहि सुनने छियै? अहाँ बिना दुनिया ए रानी पीरान लागे रे। ये अहाँ तऽ अकेले अकेले चल जाइ छियै, हमरा बोलौबो नहि करै छियै एको बार टिकटॉक बनबै लए। कै लए नहि बोलबै छी कहू तऽ? कि अहीं एकटा बनेबै, आइ। हम नहि बनेबै? अरे हरदम मोबाइल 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 कथी करै छै रे? गप करै छलै कनि काल। गप करै छै। हम तऽ मोबाइल के लिए परेशान होइ छियै, तोहर बाप ओतऽ से 10 लाख गाड़ी पड़ैत होतै। भाग, तू केकरो से नहि गप करऽ दै छी या? अरे, तू बेसी बड़का भऽ गेलै, बेसी बड़का, बेसी तो बहस गेलै। कुत्ता कहिका जते छोड़ दै छी तते तू बहसै छै, तते बहसै छै। उठ तू उठ, ते छूट दै छी अब तते तू बहसै छै। तू आँय? केकरो से नहि गपो नहि करऽ तू दै। गप करबे कि पढ़बे? आँय? छोड़, बाप ओतऽ से पिताई हो आ तू चल बढ़ गेल। छोड़। ए, सुन ना, ए, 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 एक मिनट रुकू रुकू, ए, छोड़बै नहि, हे भगवान। छोड़बै नहि। अहाँ बुझै छी की करै छियै? कथी करै छी, कथी करै छी? बच्चा है वो, चाइल्ड क्राइम के केस लागत अहाँके, बुझलियै? कथी? बच्चा के अहाँ मारै छियै, बच्चा शोषण करै छै, हिंसा करै छियै अहाँ। अहाँके मुद्दा कते बड़का लगतै बुझल है? मुद्दा? हाँ। आ अपने बेटा के मारबै कोन मुद्दा यै? दफा नंबर 502 के अनुसार अहाँके 50,000 रुपया जुर्माना लागत। हाँ, सही हाँ। बात, सही बात। 6 महीना सजाय कटबै अहाँ। ए वकील गिरी ना अपन घर में जाके झाड़ब, हमरा लगा नहीं, हम अहाँके भौजाई माय नहीं छियै, हम तो ये पर ए, वकील साहब बताओ, वकील बौआ, साहब। चिंता नहीं कर, तो सीधा वाला चल। ए, एकटा हम मुद्दा जाइ कह छी। दही देखी तोहर मतार जेल में रहतो। जाइ छी। रे सारा धुआ रे मार की वाला टाटी वाला कही का रे, तोरा मुंह में गान ही लगतो। हम ये हम अपन बेटा के ये कुछो कही भगवान। रे घर झरका रे लोल बहरा, तोरा लोल फूल के गोरिल्ला भ जतो, तोरा पेट में कुछ भी बीमारी होतो, पेट अथी सड़ल कदीमा जका फूट जतो भटक सानी रे। यनरास होतो यनरास, एक दाने खेबे एक 10 मिनट, दाने एक निकलतो। मिनट, शुरू में कोन गारि पढ़ने छलियै? कथी? कहू ना कोन गारि पढ़ने तोरा छलियै? फेनु सुना के मन हौ? हाँ। ले सारा धुआ। सारा धुआ। टाटी वाला। टाटी वाला। रे मुंह में गान ही लगतो। मुंह में गान ही लगतो। पेट में कछुबी होतो। पेट में कछुबी। अनरस भ जतो। अनरस। रे घर झरका। वाह। रे तोरा कैंसर भ जतो। आब चुप, आब हम ओतऽ सधाबि नहि सकबै। बौआ तू कह तोरा कथी में रोकै हो, की की में शोषण करै हो से कह। हम मोबाइल नहीं चलवा दे है। एक। एक नंबर मोबाइल नहीं चलवा दे है, 2 नंबर सिगरेट नहीं पिया दे है, क्या मार 2, आ 3 नंबर गुटखा नहीं खाए दे है, ए, तो 3, केकर माथार आ बाप 4 नंबर में चपले चपले मारे है, तो से मारे छी, आ 5 नंबर में गरम पानी दे पर उझेल दे सुतत खान में, सुत रहे अरे, सुतत। सुतल खान में कहिया भोरे भोरे तोरा उझल हाँ, दियौ ना? भोरे भोरे उझेल दे। ए, सुनू 1 नंबर, अहाँ जतेक अखन क्राइम केलियै ने, बच्चा के मोबाइल नहीं चलबा दै छियै, हाँ। ओकरा सिगरेट नहीं पीबा दै छियै, हाँ। गुटखा नहीं खाइ दै छियै, चपले चपले मारै छियै आ गरम पानि उझेल दै छियै। ई महाभारी घोर अपराध छै। ई बच्चा के जे छै बाल शोषण में ई पड़ै छै, बुझलियै? अहाँ के जुर्माना लगतै आ हमरा अहाँ कुल 10टा गारि पढ़लियै, ओकर बाद में फैसला हेतै। नहीं नहीं, हम एकटा बात कहै छी, रुकू वकील साहेब। हाँ। आँय, हाँ। हम तो कहै छी अहाँ तऽ एहन छी, बड़ नीक छी। अहाँके ई वकील पढ़ेलकै के ओकरा हम नमन करऽ चाहै छी। रे हमर भैया पढ़ेलक वकील। अच्छा भैया। ततेक मेहनत कऽ कऽ पैसा खर्चा कऽ कऽ हमरा पढ़ेने है। हाँ। यदि हम एकर फायदा नहि उठेबै तऽ भाई के बड दुख लगतै जे वकीले हमर भाई नहि बनि सकलै। अच्छा। ताहि दुआरे तऽ ले तऽ हम भेटऽ चलै छी, चाहै नमस्कार। छी हुनका से। अच्छा जरूर अहाँ आबि जायब, जरूर आबि जायब। नमस्कार। आ बुढ़िया, नमस्कार। तू हमरा मोबाइल चलबे मत करबी ना तब सीधे जाके केस कऽ देबू। चल ना, तोरा तो हम देखब और रुक, तोरा तो, तोरा तो, तू चल, तोरा तो घर आके देखबो। पहले ई वकील वाला के वकील गिली झाड़बै। चल ना। जा मुँह कल लटके न छियै। हम केला मुँह लटकायब कि मुँह लटकायब अहाँ? यौ एने सुनू ने कथी कहै छी। चलू ने बौआ नहि छै, फिल्म देख के आबै छी। फिल्म देखे ले? हाँ। हम तऽ ओही दिन कान तान पकड़ लेली जहिया सुनलियै मात्र 7 साल के सजा होइ है। हे तेरी का छोड़ू ना, अहाँके भाई तऽ उ अथी यऽ वकील पढ़ि पढ़ि के केना गेलू पागल भऽ गेल यऽ। वकील तऽ पढ़ल के उ, अहाँ कोन वकील पढ़ने जे कहिए कि घसि दियौ? आइ तऽ हम जेल में रहिती ने, घसि दितै तऽ। हे तेरी का उ एना तऽ हम ओहिने कहै छलै, काम छलै घर में तै से कहलहुँ नहि जेबै देखै लए। कोनो हमरा मन नहि छलै देखै लए से। तऽ मन है देखै लए तऽ आइ हमरे मन है देखै लए, जाउ। हे, चलू ना। नहि जायब। नहि है घर में। आ कहीं चलि एलै तब? एतै तऽ थोड़ी सजा होतै, हम कहब तब ना जेबै जेल। हम कहबे ने करबै तऽ केना जेल जेबै? हाँ? ए अहाँ कहबै तब होतै? हाँ। आइ मन है? हाँ आइ मन छै, चलू ना। अच्छा एकटा गप कहू तऽ? कथी? अहाँ के मन है हाँ। तऽ जेल नहि होतै। हम्म। आ हमर मन है तऽ जेल होतै। ई कोन कानून है से कहू तऽ? उ अपन भाई से पूछू, बुझलियै ना? ये हम एकटा बात कहै छी। कथी? अहाँ सबके धिया पुता आई? हाँ। तऽ अहाँ सब ओकरा सिगरेट पिए ला कहै छी, गुटखा खाए ला कहै छी, हरदम मोबाइल में छौरी सबसे बतियाए ला कहै छी कहाँ दूर? से कथी ला कहबै हम अपन बेटा से के? गलत बात है। हाँ तऽ गलत बात है ने तऽ। हाँ तऽ से अपन देवर के समझाओ ना। हमर बेटा के जे हम अपने मार लियै तऽ मारकी वाला टाटी वाला हमरा 10 टा केस लगतै, फलना दफा फलना, तऽ 500 दू तऽ 400 दू, ओकर बाप के कर्जा खने छियै। आय है तऽ उ लगाओ अपने, उ तऽ वकील है। तो वकील है तो वकील गिरे झाड़ते अपन घर में, गप अपन कनिया ला, हमरा ला नहीं झाड़ते, नहीं तो हम ऊपर से नीचा पाती पाती दाग देबै, बुझलियै? हे कनिया ओते नहीं पिताबो ना ओकरा, ने की कहिए गांव घर के बारे में समझ नहीं छै, बुझलियै? तो तै से उ कहि देने है 24 घंटा ओकर पनिये झाड़ैत रहै छै उ सगठे। उ तऽ हमरो जेल भेजै छलैया। उ वकील नहीं है, उ वकील के नाम है साइको है, साइको। आ कहि देलियै वकील जे करतै तऽ जाके अदालत में करतै, जाके मुद्दा लड़तै कि गाँवे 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 गिन गिनाइते रहतै आ दोसर के बेटा बेटी के बिगाड़तै। नहीं उ कथी ले बिगाड़तै? दूसरा साइलेंट साइलेंट साइलेंट। या या नमस्ते वकील जी, नमस्ते नमस्ते वकील जी। नमस्ते। अहाँ कैला एलियै एतऽ? एतऽ आयल तऽ अहाँके छोड़ब नहि, हम मुद्दा करऽ वाला छी। अब ओहिना नहि छोड़ब अहाँके, बिना जेल के सजाए आ बिना दंड जुर्माना लगने अहाँके बकसब नहि हम। कथी भेलै से? हाँ? कथी भेलै सुनबै? हाँ। रुकू। बजर खसुआ, टुनकी वाला, झड़का, सरद हुआ, पेट में कछबी, अनरस बीमारी, मुंह टेढ़ भ जेतौ, पेट फूटि लकवा जेतै। फूटि जेतौ। पेट फूटि जेतै। ओ, ऐसा लोल केस होई? लोल फूल के गरिल्ला भ जेतौ। एकटा बात कहू, ई कथी ले लिखलौ छी अहाँ? एहिमे एते गारि हमरा पढ़लकै, ओ एते एकर गारि के सजाय एकरा अदालत में फड़ छै। कोना नहि? कोन जज साहब होतै से गारि के फरछी एते चलतै तऽ उ तऽ पागले भऽ जेतै। ओकरा छोड़बै हम? नहि छोड़बै। हे भगवान, कथी नहीं छोड़बै? उ अपन धिया पुता के नहीं समझेतै? साइलेंट प्लीज, साइलेंट। दिमाग ने हमरा खराब। साइलेंट साइलेंट। रे वकीलगिरी करे को तऽ अदालत में जो के कर ना। हाँ। ई गामे घर में तू खाली वकीलगिरी करे छै। अदालत में करे छियै, लेकिन रास्ता में जेकरा सबके देखै छियै बच्चा के मारै छलैया, बाल शोषण हाँ, है, चाइल्ड क्राइम के अथी में रिपोर्ट कथी रखने कहली? एकरा चाइल्ड क्राइम? क्राइम, चाइल्ड हाँ। क्राइम। बच्चा यदि जाके कहते जे हमरा मारैया पीटैया तऽ अहाँके सेहो अहाँके सजाय जनमल? भोगऽ पड़त। अहाँके जनमल कि हमर जनमल? आँय? हम लिखू? लिख के है। हाँ। ई हमरा क्लियर करू कि एकटा गारि देबै तैयो सजाय हेतै हाँ। आ 1000 गो गारि देबै तैयो सजाय हेतै ना? 1000 बेर सजाय हेतै। तऽ लिखू, डायरी निकालू आ पेन निकालू। एक लिखू। मिनट, एक मिनट। हाँ बेच खाओ की के धिया पुता। कोन डिजाइन के वकील भगले मतारू के गारि सुनबे बेच खाओ के। सही उसना। सही। तोरा बाप के करेजी के है भुज के खेबो। करेजी? हाँ, तोरा माता के आंतरी के है उबाल के खेबो। के तोरा जवानिया में दांत टूट जाए आ था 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 होइत रहे। तोर जे चश्मा लागल हो ओकर नंबर बहुते बहुते बढ़ जाए। तोरा कोरी फुटतो, तोरा बाजर गिरतो, देखियो देखियो, उठाउ ने, उठाउ ने, केना कथी भऽ गेलै। छोड़ दियो पहिने। छोड़ दिए। कम से कम कहीं तर तो मुंह बंद रहते, अपन वकील पनी तो झरने बंद कर दे ओकरा। हम एकटा बात कहै छियै, अहाँ सबके दिमाग है कि नहीं है कि ओकरे जगह खुसैक गेलै? नहीं, हम सब ने ऊ पढ़ते पढ़ते साइको भऽ गेलै, पागल भऽ गेलै, कुछो से कुछो बकि दै है। ओकरा सबसे पहिले हमर बात मानू, ओकरा ई किताब सिताब है ने साइड करू, एकरा बाजू में राखू आ एकरा गांव के हवा पानी देखाऊ, गांव घुमाओ आ ई एकरा समझाओ कि गांव के झगड़ा झांटी पोरा के आग होय है, एक राति में बड़े है, एक राति में मुँह जाए, बुझलिए? तो ऊ समझाओ। की कहिए, घरो में ओकल पानी करैत रहै छै। ओहि दिना एकरा की कहली, कहलकै फिल्म देखै लए जाइ लए। हम कनी कहि देलियै नहि नहि जेबै, आ महिला के तऽ हेबे करै छै नहि नहि कहै के बानी। तऽ कहि देलियै तऽ की कहै छै, भैया तू महिला पर हिंसा नहि कर सकै छह। या आ my jail वाला जाय पड़त मात्र 7 साल ले। गई, ओकरा बुझल नहीं है महिला के नहीं नहीं में हाँ हाँ होए है से। हाँ, आ घर वाली घर वाला में कोन सजा होते कथी होते से होते। ओकरा समझाओ, ओकरा ट्रीटमेंट करवाओ, नहीं तो ई घरों में आदमी जते है ने सबके पगला देते। आ हमरा घर दिसन से गेले ना चाटी वाला के टांगरे चीर देबै हम। ए, सुन, होते, होते। जाओ अहाँ, बुझलिए, हम समझा देबै, बुझलिए? हाँ, समझाओ बढ़िया से। गाँव देहात में रहल नहीं तो नहीं नीक नहीं है। अपना वाला भाषा किया नहीं गेलै? उठाउ ने। उठाउ ने ओकरा। भाई वकील साहब उठियौ कनी। उठियौ। की भऽ गेल छल? सुझाइ दैया। धुंधला धुंधला बुझाइ। एकरा राखल दियौ सबसे पहिले हमरा। हाँ। जाउ। की भेलै भैया? आप फ्रेश देखा हो, देखी तऽ। डटो पेन राखू। कहलियौ चले वो, हाँ चल गेलै। तो सब कानून हाथ का नहीं ला, तऽ हमरा पर छोड़ि दा। ओते तू पैसा खर्चा कऽ के हमरा वकीली पढ़ेने छा, तऽ देखियौ ओकर सजाय हम लेबै, हमर अदालत ले। या ना सुनू ने बौआ, अहाँ पर जे छोड़ि देब तऽ और हमरा गाँव में कतौ मुंह देखबै लायक नहि राखबै अहाँ हमरा, बुझलियै ने? ताहिसँ अहाँके किताब कॉपी आब राखि दै छी आ टोल में घूमू जाकऽ। मान हनन करे है। मान हनन नहीं करे, ओते पैसा के खर्चा के लिए हम बुझबै ओते पैसा हमरा पानि में बहि गेल, लेकिन कम से कम हमरो प्रतिष्ठा बचा दियौ वकील बाबू।